7 साल लगे देने छलियै अपना बाबूके। के जे लोग सब अछि मधुबनी जिला के, की कहै की चाहै छियै? केलकौ मास्टर? बच्चा के खोजि रहल छियै। सर सब की कहलक ओहि विद्यालय? बच्चा छलै 14-15 मिथिलांचल साल के बहुत ही दुखद कहानी सुना रहल छी जे कहीं ने कहीं प्रशासन के लापरवाही छै और उ विद्यालय के लापरवाही छै, जे विद्यालय, आवासीय विद्यालय में जे पढ़ा रहल छै अहाँ एगो विश्वास के साथ, तऽ अहाँ समझ सकै छियै कि अहाँके बच्चा के साथ की भऽ रहल छै। आइ काल्हि कते लापरवाही छै। एक माय बापक एकलौता बच्चा होइ छै जे पढ़ाई के माध्यम से जे कोनो स्कूल में धरबै छै। हिनका साथ की भेलै, हिनका साथ से आइ हम अहाँके बतबै छी। सबसे पहिले जे अखन हम जे आयल छी हनुमान नगर गाँव में, जे खुटौना प्रखंड के अंतर्गत आबि रहल छै। केना की भेल अहाँके साथ, से बताउ अहाँ। हमर बौआ नहि अइ इसकुलमे, से कतऽ हमर बौआ गेलै, नहि अइ बेटा हमर। क्या तारीख के अहाँके बच्चा जे आइ हम खो 7 गेल? साल लगे देने छलियै अपना बाबूके, सात सात दाँत छोड़ो, छोड़ो। बात करै छी, हिनकर माँ जे है बेहोश भऽ गेल, कियाकि हिनका पास होश नहि अछि कि बात करत ई मामला पर। की भेलै हिनका लड़का के साथ, की भेल छै से बताउ। अगर लड़का ने एस पी एस पाठशाला छै ने झालपट्टीमे, हँ हँ ओहिठिना रहि रहल छलै आवासीयमे। ओ 27 तारीखके 2 बजे भोरमे गायब भऽ गेलै, हरा गेलै। केना भेलै, नहि भेलै, हमरा ओ नहि पता। विद्यालय में जे है कै साल से पढ़ा रहल छलै से पाँच बताउ। छओ सालसँ। 5-6 साल से बच्चा पढ़ा, कते साल के बच्चा है? बच्चा छलै 14-15 सालके। आवाज हॉस्टल में रहै छै कि आवासीय में रहै? हॉस्टलमे मतलब रहै छलै हॉस्टल। रहै छलै, खाना हँ। पीना सब हँ चीज? सब। क्या तारीख के अहाँ आरके पता चलल कि बच्चा हरा गेलै? 27 तारीखके। के कहला ई बात अहाँके? सर फोन केलखिन स्कूलसँ। सर फोन केलक कि बच्चा अहाँके खो गेल? हँ, सर। क्या बजे के आसपास, शाम में? साढ़े सुबह में? 8, 8:45 बजेके बीच सुबहमे। सुबहे में मतलब खो गेल बच्चा? बच्चा 2 बजे राते खो गेल, लेकिन हमरा 8:30, 8:45 बजेके बीचमे कॉल केलक सर। बच्चा के स्वभाव केहन छलै? बहुत सुन्दर छलै, बहुत अच्छा, देखैयोमे बहुत सुन्दर छै। ककरो सामाजिक स्तर पर झगड़ो तगड़ो होइ छलै कोनो नहि। बच्चा आब के? तऽ ओ बच्चा छियै, गर्मी छुट्टीमे आयल छलै, तऽ धिया पुता छै, तऽ धिया पुता संगे खेलतै कूदतै, तऽ तेनाहिते आना नहि बच्चा रहबे नहि करै छलै गाम पर, हॉस्टलेमे रहै छलै, तकरा की लड़ाइ झगड़ा हेतै? आ बच्चा छै तऽ कनि चंचलापन हेबो करै छै, कनि मंद बुद्धिके बच्चा होइ छै, कते कनि तेज बुद्धिके होइ छै। हिनकर मम्मी पापा नहि ने बच्चा के प्रेशर करै छलै, कोनो चीज के लेल दबाव नहि ने करै नहि। छलै? जब बच्चाके मम्मी पापा पढ़ै लिखै लए कहतै ने यौ, खेलै कूदै लए कहतै ने, खाना पीना खाय लए ठीक, सब कुछ कहतै ने, बच्चा तऽ मम्मी पापा तऽ या समझेतै पढ़ै अहाँके लिखै लए। बच्चा बतबै छल कि हमरा सर मारि रहल है या पीट रहल है, या सर के स्कूल के नहि। तरफ से कोनो ओकरो मतलब पढ़बै लिखबै छलै, कोनो भी मास्टर छियै तऽ ओकरा जे मास्टर के नहि, बच्चा कहैत टास्के रहल नहि ने कि बनेतै। से हमरा स्कूल में नहि अच्छा लगे पढ़ैत तऽ या हल्का नहि फुल्का रहबै। तऽ मारबे पिटबे करतै कोइ भी मास्टर। तऽ से सब लए नहि ने कहि रहल छै नहि, से बच्चा? सब तखनी कुछ नहि कहलकै। गर्मी छुट्टीमे आयल रहै, 15 दिन रहि कऽ तब बच्चा गेलै, एक महीना 15 दिन रहि कऽ तब गेलै। रहि के गेल ग? हँ, रहि कऽ गर्मी छुट्टीमे गेलै। गेला करीब 6 दिन भेल रहै गेला, 6 दिन, रवि कऽ गेलै आ शुक्रवारके बच्चा मतलब हरा कते गेलै। साल के उम्र होइत हेतै? बच्चाके 13-14 साल छलै। 13, लगभग 14, 15 साल। 15 साल के आसपास होइत हेतै। हँ। आ अहाँ सबके ग्रामीण सब की करल, सपोर्ट करल ग्रामीण अछि? सब सब सपोर्ट करल, जतक आदमी सुनै है सब सपोर्ट करल छै, सब कहै छै जल्दी बच्चा मिल जाए। तऽ अखन अहाँ जे देखियौ, एकरा गाँवके सब आदमी जे आबि गेल छै, सबके कहीं ने कहीं जे दुख के एगो पीड़ा है कि कहीं गुमशुदा भऽ गेलै। तऽ अहाँ सबके एतने हम कहब कि बच्चाके जे स्क्रीन पर अहाँ तस्वीर देख रहल छियै, हिनका जे अगर ककरो मिले तऽ अहाँ दिए गए नंबर, जे दियल है नंबर, ओहि नंबर पर अहाँ जे कॉल कऽ के भेज दियौ, अहाँके उचित इनाम देत। जे हेतै हिनका पुते, ओ उचित इनाम अहाँके देत। हिनका पापा से हम कुछ जानकारी और लै छी कि कानून अखन तक जे ई पर कोन पहल केलकै या नहि केलकै। जगह के नाम बताउ ने, एड्रेस, एड्रेस बताउ ने। अभिषेक कुमार शाह। ग्राम हनुमान नगर, ग्राम हनुमान नगर, थाना सिकटिया। खुटौना, जिला मधुबनी। हाँ, इएह सब। हँ, अहाँके बच्चा जे हरा गेल तऽ अहाँ कानून के साथ लेलियै कि नहि? कानूनके तऽ एखन लेलिएगा साथमे। कानून की कहि रहल है, प्रशासन की कहि रहल अछि? कहलकै हम खोजि रहल छी बच्चाके। बच्चा के खोजि रहल छियै। सर सब की कहलक ओहि विद्यालय के? विद्यालयमे सरो सब खोजि रहल छै, प्रयास पूरा ओहो सब कऽ रहल छै, पूरा लगा रहल छै प्रयास। मानि लिअ अहाँके बच्चा अगर नहि मिलत तब की करबै अहाँ? तब ओहू से तब तऽ ओहिपर आओर अथी विशेष कयल जेतै। कै गो लड़का लड़की अछि अहाँके? दूगो लड़का हैगा आ एगो लड़की हैगा। दूगो लड़का अछि, एगो लड़की। हाँ। सबसे जेठ अछि कि छोट अछि बच्चा? जेठ हैगा। सबसे जेठ अछि? बड़ा है सब। ककरो से अहाँके नहि ने मतभेद अछि? नहि नहि, हमरा ककरो से नहि। ककरो से नहि अछि तऽ अहाँ के नहि जानकारी, हम तऽ बाहरमे रहै छलियै। आब की भेलै से तऽ मास्टरे कहै। देखियौ, हिनकर दादी जे कहीं ने कहीं पीड़ित। केहन अहाँके पोता, केहन छल? पोता हमर छौ एकदम बाभना राजा छौ गे बाबू, बाभना राजा छौ। एते एते केश झाड़े लए जाइ छलियो, हे देखी। तऽ की की कहै लए चाहै छी अहाँ और ई मिथिला के जे लोक सब अछि, मधुबनी जिला के, की कहै लए की चाहै छी? केलकौ मास्टर हमरा? आँय? हम बौआ लेबै, हमरा बौआ चाही। पोता हमरा दऽ दो। बस अखन देख सकै छी अहाँ जे हिनकर गाँव के लोक से हम पुछलू ग, सारा जानकारी जे अहाँके बतेलू। अगर किनको ई बच्चा के एड्रेस मिला या ई बच्चा से प्रतिबिंब मिले या चेहरा मिला या ई बच्चा मिले अछि अहाँके, कनिको बुझा रहल है कि वएह लड़का है, तऽ अहाँ कॉल कऽ के हिनका जवाब दऽ सकैए, अहाँसँ मिलत। अहाँके हम लास्ट लास्ट रिक्वेस्ट करब, अहाँ जते हमर मिथिलावासी छियै वीडियोके फैला दियौ, शेयर कऽ दियौ, ताकि एगो माँसँ बिछड़ल बच्चा जे मिल जेतै, हिनकर जे परिवारमे जे एक मिनट परिवारमे जे खुशीके लहर दौड़ जेतै। तऽ ई अहाँ सबके ऊपरमे अछि कि अहाँ सब एकरा आरके कते मदद कऽ रहल छियै। बाँकी मिललाके बाद अहाँ जे बच्चा खोजि कऽ देबै हिनका जे प्राय ओ इनामो देत जे एकरा पुते भऽ सकै है। अहाँ देख रहल छलियै द मिथिला स्टोरी। जय हिन्द।